हाँ, मालदा रसगुल्ला 30 पीस रसगुल्ला ना। 50 गो, वाह। बैसले बैसले आ भोज। अहाँ सबके स्वागत है फिर से हमार नवका ब्लॉग में। तो की हाल चाल, सब चीज बढ़िया? उम्मीद है सब बढ़िया है। तो अहाँ सबके बता दी, अहाँ सबके इस ई वीडियो में अहाँ सबके मिथिला के भोज देखे ला मिलत, जे बहुत व्यक्ति बाहर में रह के कोनो कारण से गांव नहीं आबि रहल छी आ मिस कर रहल छी मिथिला के भोज, तो अहाँके ई वीडियो के द्वारा अहाँके देखे ला आनंद मिलत। अहाँ सब फुल वीडियो वॉच करू। और अखन हम देखायब अहाँके हम अपन नानी गामक भोज। आइ छै द्वासा, तऽ द्वासामे छै रसगुल्ला और आम। तऽ अहाँ सबके बता दी कि हर गाँवमे किछु एहन व्यक्ति हेता जे अनगणित रसगुल्ला खेता, आम। तऽ हमरो नानी गाँवमे छथिन। तऽ आइ अहाँके हम देखाबै छी जे 150 प्लस रसगुल्ला आ 20-25 गो 30 गो आम देलखिन हेँ पूरा आनन्दसँ, कोनो दिक्कत नहि। ओहिके बादो कहै छथिन गर्मी छै एहि दुआरे नहि खा पेलहुँ, आरो खेतहुँ। तऽ बुझियौ व्यक्ति ठण्डा मौसममे मिल जाय हुनका तऽ की करथिन, या उएह टाइम पंखा मिल जेतै तऽ किछु कऽ सकै छथिन। एखन तऽ गाँव सबमे बहुत गर्मी पड़ि रहल छै, एहि दुआरे फिर भी 150 आ रसगुल्ला बहुत भेलै। अहाँ सब वीडियोमे बनल रहू, अहाँ सबके देखाबै छी, बहुत ही आनन्द आयत अहाँ सब देख कऽ आओर मिसो करब मिथिलाके भोज। अहाँ सब वीडियोमे बनल रहू, बहुत ही नीक लागत। तऽ चैनलके सब्सक्राइब कऽ दियौ, कियाकि भाई एहने तरह नेक्स्ट वीडियो भी लाए। अहाँ सब फटाफट वीडियो के लाइक, चैनल के सब्सक्राइब कर दियो। आ चलू अहाँके हम देखाबै छी मिथिला के भोज। तऽ अहाँ सब देख सकै छी दुआसा भोज के तैयारी भऽ चुकल छै। तऽ देखिए इम्हर तिलक अचार है, आलू परोड़ के सब्जी है और आम छै, नून मिरचाइ छै आर रसगुल्ला छै। जते अहाँ आम रसगुल्ला खा सकै छी, जते अहाँके जते क्षमता। यहाँ पर देख सकियौ एते आम छै इम्हर आओर किछु आम छै ओहो तरफ। अहाँ जते आम खा सकै छी, अहाँके जते आम क्षमता अइ, केओ नहि रोकि सकैए। आओर अहाँ सबके देखियौ मिथिलाके असली छै पहचान छै नीचाँमे बैस कऽ जमीनसँ जुड़ल बैस कऽ खायमे जे मजा छै आओर कतहु नहि छै। बाहर सबमे अहाँ जेबै, अहाँ सबके टेबुलपर बैसा देता, मगर ओ मजा जे नीचाँमे बैस कऽ खायमे छै ओहिमे नहि छै। हमरा तऽ इएह नीक लागैए, मगर की करू, बाहरमे जाकऽ मजबूरी छै। आब सब ऊपरमे बैसतै, हम नीचाँमे बैसबै, ओ कनि नीक नहि लागै छै। मगर गाँवके भोजमे इएह मजा छै कि अहाँके आरामसँ देखियौ ई नीचाँमे किछु व्यक्ति खाइ छथि, सीनियर सब, हिनका सबके देखियौ ई सब नीचाँमे खाइ छथि, किछु ऊपरमे छथिन, किछु दलानोपर आदमी छथि। देखियौ किछु उस तरफ, ओहो तरफ छथिन। बहुत 5-6 जगह जेना जतऽ जतऽ जगह बनायल गेलैए सब ओतऽ ओतऽ बैसल छथि। बहुत आदमी छथिन, 100 प्लस आदमी एखन खा रहल छथि पहिल तोरमे, ठीक ने? आओर एखन दोसरो तोर बाँकी छै, तेसरो तोर हेतै। आओर अहाँ सब देख सकै छी फ्री छै, जे जते खा सकै छथि। अहाँ सब देखियौ रसगुल्ला ई सब लेता कते। हमर एहिमे से किछु दोस्तो सब छथि, ओहो देखायब हुनका फोकस कऽ कऽ जे अहाँके रुकबे नहि करता, लेते रहता। आ हम जखन खायब ओहि टाइम तऽ अहाँ सब देखे सकै छी। ओहो छतपर देखियौ किछु व्यक्ति छथि जे खा रहल छथि। आओर भाय से नीक लागै छै ने मिथिलामे ई सब भोज। चूड़ा दही आ प्रसिद्ध छै चूड़ा दही, अहाँ सबके जेना पते हैत। माछ प्रसिद्ध छै मिथिलाके, जे भाय ईसब मिथिलामे नहि भेल तऽ किछु नहि भेल। आ मिथिला आइयो हिनका देखियौ कतेक रसगुल्ला लेलखिन हेँ। एहन एहन कए बेर लऽ लेथिन। ई हमर दुनू दोस्त भऽ गेल। आ एकरा दुनूपर फोकस करैत रहियौ। काला टी शर्टवलाके देखियौ ई कतेक खेता, बड्ड खेता। जतेक जए बेर एतै रसगुल्ला आम तए बेर लेथिन। एखनो हुनकर थारीमे देखियौ तऽ 10-15 गोसँ प्लस छै। ओकरा पता चलि गेल कि वीडियो बनि रहल छै, ओकरा हाथसँ देखियौ आब खेतै नहि ओ। हम तैयो वीडियो बनेबै। तऽ ओकरा देखियौ अहाँ कमसँ कम ओ एखन 3-4 बेर लेतै, खाइते रहतै। इम्हर देखियौ आम चलि रहल छै, उम्हर आम आना एखन बाँकी छै। आ बहुत नीक लागत, अहाँ सब वीडियोमे फटाफट बनल रहियौ। हुनकर सबके थारीमे देखियौ, हुनको थारीमे देखियौ कते रसगुल्ला छै। वाह, ई सब कतऽ खाइ छथिन पते नहि चलै छै भाय। बहुत खा जाइ छथिन ई सब आम, बहुत खेलखिन हेँ। आओर ईसब हिनकर सबके आइसँ नहि, हम शुरुएसँ देखते एलियै, ईसब कतहु जाइ छथिन छाउर कऽ दै छथिन, मतलब अनगणित खाइ छथिन। जतेक नहि खाइ चाही ओहिसँ ओवर खा जाइ छथिन। आओर हिनका सबके पचाबैके क्षमता छै तऽ ईसब खाइ छथि। हमरा सबके तऽ आब नहि हो पाइए। जादासँ जादा हमसब खा लेलहुँ तऽ 10 गो खा लेलहुँ, दसो गो बहुत भेल, ओहो नहि खा पायब। आ ई आशीष भाइजी छथिन, देखियौ आम केना खेथिन, जेना पूरा मन तमन्नासँ आमे इन्तजार करैत छलखिन। देखियौ बाप रे बाप, पूरा पूरा एकदम दम लगा कऽ दे। हमहूँ सब प्रेशर, हे दियौ दियौ, एगो दऽ दियौ, एगो दऽ दियौ, एना कऽ कऽ कए आदमीके खुआ देलहुँ। वाह, कहै छै नीक आम दिअ ताकि कऽ जे बहुत नीक। आर एकटा अहाँके खालदा मालदह आ शायद केरवी आम छै से चललै, मालदह आ केरवी जते अहाँ खा सकी। आ दुनू आम भाय बहुत नीक। आ एगो आम भाय यऽ लम्बा लम्बा आम सब भाय कमसँ कम हेतै जादाके, एगो आमे हेतै जादा जादा वजनके, जे ओसब खाना 30-40 गो मामूली बात नहि छै, बहुत छै। तऽ अहाँ सब वीडियोमे बनल रहू, देखै लए ओहो मिलत तऽ बोर नहि होयब। देखियौ, ई सब फेरसँ आम लेलखिन हेँ। आओर भाय आम देखै पड़ै, रसगुल्ला तऽ खूब खेला है, कमसँ कम 60-70 गो पीस। आब आम देखियौ कते खेता, ई बड्ड आम खेता है। आओर ई देखो रहल छथिन, आ जखने हम कैमरा बन्द करै छियै तखने खायके स्टार्ट कऽ दै छथिन। देखियौ, एखन रुकल छै, कैमरा बन्द कऽ देबै। आ एक आदमी तऽ बा खायके आगे किछु नहि, देखियौ ओ खाइ रहल छथिन एखन तक, ई हुनका कैमरासँ कोनो मतलब नहि छै। आ सही बात छै जे खाइ छी लजाउ नहि, केओ की देखैए, ओ अपन खाइत रहू। मिथिलाके जे पहिचान छै, केओ किछु देखै ओहिसँ नहि मतलब हइ, दैत रहियौ, मोन भरिके दियौ, कोनो दिक्कत नहि छै। जादा अनपच नहि भऽ जाइ, दैत रहियौ। इएह सब होइ छै भोज छै, बहुत दिनपर होइ छै। एकदम सब दियौ तर तरा कऽ आरामके भोज अहाँके इएह टाइममे। आ ई भऽ गेल अहाँके महान व्यक्ति जे देखियौ ढेरी कऽ देलखिन हेँ आमके आँठीसँ पूरा, आ बड्ड खाइ छथिन, आ कए गो गाछीके चोरी कऽ दै छथिन ई आम, कए गो गाछीके। ई दुनू छथि शातिर चोर, कए गो आमके गाछीके आम चोरी कऽ कऽ मारि दै छथिन, देख सकै छी यहाँपर। आ रुकै नहि, लगातार खाइते रहै छथिन। देखियौ, वाह, बड्ड खुश छथिन ईसब अखन। देखियौ, पुछलियै कैसा लग रहा, तऽ बहुत अच्छा लग रहा है आम खा के। तऽ हिनका देखियौ, मामा सब छथि, इहो सब देलखिन हेँ खूब आम, अखन ढेर बना देलखिन हेँ इहो सब, देख सकै छी अखन। आ बहुत नीक लागै छै, सब व्यक्ति एक जगह एलहुँ, इएह भोजके बहाना सब व्यक्ति गाँव आबै छथिन आओर नीक लागै छै। एक जगह रहलहुँ, खेलहुँ पीलहुँ, नीक लागै छै। भोज तऽ सेहो मिथिलाके प्रसिद्ध छै, अहाँ सब जानिते हेबै। बहुत आदमी जे बाहर बाहरसँ आबै छथि तऽ मिथिलाके भोज जरूर खाइ छथिन, से अहाँ सबके पते हैत। आओर देखियौ, हिनका एगोके देलियै कैमरा बनबै लए, खाइ छलखिन। आ ई मोलू भाइ छथि जे देखियौ, हिनके मुँहसँ सुनियौ कए गो रसगुल्ला खेलखिन हेँ। अखन हिनका सेवामे सब खड़ा छै कि जते रसगुल्ला खा सकै छथि, जते खा सकै छथि। तऽ हिनका सेवामे डोलो राखल गेल छै। तऽ देखियौ, ई डोल पूरा खतमो कऽ सकै छथि, केओ कोनो रोक टोक नहि, जते खा सकै छथि। मगर हिनके मुँहसँ पूछै छी कते रसगुल्ला खेला है। चलू, अहाँके हिनकासँ हम पुछबाबै छी। आ देखियौ, खाए रहल छथिन लगातार, रुकि नहि रहल छथिन। कते खा गेलियै? 50 गो। 50 गो, वाह। बैसले बैसले। आ भोज में क्या गो टारगेट है? भोज में 25-50। 50 गो भोजो में चलि जेतै ने? चलते अहाँके वीडियो बनेता ही। ई एखन चलिए अहाँके वार्म अप, क्रिकेट खेला से पहिले अहाँ देख देबै वार्म अप, जे नहि कनि देर प्रैक्टिस चलै छै से प्रैक्टिस चलैए। किछुए देर के बाद और दू टोल पड़ैस देलियै तऽ हम थाकल में ई हालत छै। ओहिके बाद चलतै पूरा मेन मैच, ओहिमे अहाँ सबके साथ हमसब जुड़ब, सब गोटे पूरा टेलीकास्ट रहत। आम सेहो छै, आम खेलाके बाद रसगुल्लो खायल जेतै, अहाँके आराम पूरा देखायल जायत। एगो महान व्यक्ति एतो छथि जे हिनका सबके देखियौ, इहो देता एगो, बड्ड खेथिन ई। ओनाहियो जिम जाइ छथि तऽ ओनाहियो जिमसँ कोनो फर्क नहि पड़ै छै, जिमके बिनो बहुत खाइ छलखिन। अखनो हुनका प्लेटमे कमसँ कम 30 गो रसगुल्ला हुनका प्लेटमे छै अखन। ओ अखन आरो लेथिन, आमो खेथिन ऊपरसँ। तऽ अहाँ सब देखियौ, आ कोनो दिक्कत नहि, पूरा आरामसँ देथिन। अखन तऽ ओना जिम जाइ छथिन तऽ ओसब नॉर्मल बात छै, अहूँ सब जानैत हेबै। तऽ जतेक खा सकै छथि अभी देथिन रसगुल्ला। देखियौ, अखन 30 गो रसगुल्ला छै, पल मिनटमे सब खतम कऽ देथिन रसगुल्ला, हुनका लए पूरा नॉर्मल छै। इम्हरो बच्चा सब इम्हर खा रहल छथि आओर सामने सीनियर सब छथि किछु, ओहिमे बच्चो सब छथि। आ हिनका दुनूपर हम ज्यादा ध्यान दै छियै, तऽ ई तऽ एगो तऽ कम खाइ छथि, शरमाइ छथि, जे भी हो। आ हिनका देखियौ, ई पूरा देथिन टारगेटमे, पूरा आराम आरामसँ दै छथिन, मोबाइल चला चला कऽ आरामसँ दै छथिन बिना कोइ दिक्कतके। वाह, अखन देखियौ कते रसगुल्ला छै, तैयो कहै छथिन। अगर एकोटा दऽ देलकौ। नून कनी कस कऽ दियौ दियौ तऽ। देखियौ दही एखन नहि एलैया तऽ ई चूरो साफ कऽ देलकै बिना फुलेने तुलेने। मतलब हिनका पर कनि विशेष नजर रखबै। एक तऽ एखन राति के शायद अगर हम समय बताबी तऽ 12 के आसपास भऽ गेल छै, 11:45, और ई राति के भोज के शुरुआत लगभग 7:30 बजे से शुरू छै। लगभग 4 साढ़े 4 घंटा थकला के बावजूद। तिलक के अचार छै बाबू, धक कनि धक तऽ। देखो तिलक के अचार लऽ रहल छै गोलू बाबू हमर। दही के इंतजार छै। एहिके बाद ई ऑलमोस्ट अगर कहल जाय एक दू आदमी के छोड़ि दियौ तऽ अंतिम तोड़ अछि। पाछू से एगो देख सकै छियै बालक के। स्टील के अचार अलबत्ते खा के देखियौ मजा आयत। कथी गलत बात कर देलक रजनी भाई? और दही के इंतजार चल रहल छै। और कहल जाइ छै मिथिलांचलक भोज में चूड़ा दही सबसँ नामी छै, तऽ आब तऽ नामी छै, लेकिन आब जे लाज बचबै छै से सुधे राज प्रेस सबके डिब्बा वाला दही छै से कमे देबै और दियौ चूड़ा दही। एहिमे चीनी दऽ दियौ, कनि और चीनी दऽ दियौ। आब सब किछु लगभग आबि गेल छै। आब एखन आब तऽ छै अहाँके द्वादशा के भोज छै, बुझै छियै द्वादशा की होइ छै। जे पोड़ल दही के बात छै से एहिमे नहि छै ना? नहि, पौरले दही छै, पौरले दही छै। और ई किछु आदमी, बेसीतर आदमी घरेलू आदमी छै, कनि दूध पौरले छलैया। आब शुरू भऽ रहल छै। आब अहाँ सबके लाइव शो में चलत। बहुत आदमी अपन खा रहल छै। देखै छियै केहन छै। देख सकै छियै गोलू भाई एखन लऽ लेलखिन हँ, ओते नहि लेलखिन हँ कि आम पर टारगेट करथिन। नहि नहि, ई दोबारा छै, दोबारा चलि रहल छै। बाप रे बाप। अरे का प्रेम से हम रस रस दोबारा तिबारा संग खेबा ने सुंघै छ। नहीं खाइ छी। आ ई सब सब रसगुल्ला के तलाक देने छथिन, सब मिठाई छोड़ कऽ कहथिन आइ आमे खाय। रसगुल्ला खेला तऽ 4 गो केलमी आम थकमी लगा कोशिश रहते आब मगर मिठाई पर मने कम ई बच गेल बुझियौ आइ तऽ ओहिमे गेंद बना देली। अमन अमन रे अमन, जबरदस्त लाग रहा केरवी चलता है। सब छै। देरी बेकार ने है। आम के राजा भेल मालदह, पैघ आदमी से मालदह खाओ, फिर भी छोट मोट हमरा सब खेलिए। ला हमरे धर लियो। तिल संगे खाइ छी नहि हो? तिलो साथे चलल। हिनकर खा आम तऽ कहूँ बढ़िया भेलै रसगुल्ला। मोनू भाईजी पूरा मन से जेना लागै छथिन मोनू भाईजी आम के इंतजार कऽ रहल छला, आम दै छथिन। हमरा तखन चलि रहल छी अहाँके 60 से ऊपर रसगुल्ला 4 खराब। हिनकर तेसर की चौथा रन छै, 60 से प्लस खा चुकल छथिन। आ शुरू देखा जाए नहीं चल रहा। शुरू में देखे लेने प्रैक्टिस जे 50 प्लस छलै। हमो में देखि सकै छी, एखन 3-4 गो छलै, हम खा लेलियै, एगो आम बचल एखन। आ मोनू भाई लागै छलै जखन कते देर से इंतजार कऽ रहल छथि आमके, तोड़ि देने छथिन आ बजा बजा के लै छथिन। दियौ मोनू भाईजी, दियौ एगो दूगो, दियौ दियौ एक बार। मिठाई दऽ दियौ। आम खेबै? रसगुल्ला। तू के मैं दौन हो। आमो खायके छै ने, जेना के 100 से ऊपर रसगुल्ला भऽ गेल, ओकर बाद आमो चलतै ने। मालदह लाव ना, मालदह खेताई। हम मिठाइए खाइ छी। कोनो बात नहीं। हमर सेहो नजर में नहीं रहबै, आम की सब जबरदस्त छौ। बोलू भाईजी, आम आ मिठाई दुनू के संगम मिला के दो। कोनो दिक्कत नहीं छै, फालतू सीन करि हेतै। देखै टाइम नहि रहल। वाह, 20-25 गो तऽ हुनको थारी में छै नहीं हो हौवा रसगुल्ला। तेज राखऽ पड़तै ने। आम नहीं छलै, रसगुल्ला रहक छै, पेट भरे ओ एक्स्ट्रा में राखल छै सुरक्षा के वजह। आ बीच बीच में तरकारी आ तिल के अचार दै दै। हमरो दो। नियम छै जे मिथिला के आदमी ओते केना खाइए, तऽ ओकर तरीका हम बताई। तिल के चुपचाप तरकारी से बीच में दैत रहियो, रस तस हम नहि गाड़ी छी। हाँ? नहीं, यो यो एगो दूगो मिथिला वाला गप दऽ दियौ ने, किछो मिथिला पर किछो गप दऽ दियौ ने खाय भोज पर। मतलब कोई कोई कहानी सुना दियौ ने कि छलै बहुते भोज केने छलै, रसगुल्ला रसगुल्ला दऽ दियौ। हमरे गाँव में एगो व्यक्ति छै। हमर गाँव भुसकौल गाँव छै, दरभंगा जिला, एयरपोर्ट से 5 किलोमीटर उत्तर पूरब के कोन में छै। सबसँ प्रचलित गाँव छै, फेमस गाँव छै। एहि गाँव के सब हमर भीषण का बैसल छै, 200-400 रसगुल्ला खा लै छथिन आ ओहिके बाद 2 किलो 4 किलो दही तो आराम से तोड़े के जाइ छथिन। एखन आम खाय में एक बार जगह तोड़े दिन आम उठि के चाहब तऽ देख सकै छी ओकरा जाके। आम तो आउ। पाँच। रसगुल्ला कहाँ गेला? भूषण, रसगुल्ला जियान नहि करबै। सवाले नहि छै। नहि ने, हमर भूषण जी के देख सकै छियै। एक हाथ से नहीं बढ़िया रहल छै, दुनू हाथ दुनू लागि हाथ गेल। लगा देने छै। एक हाथ तऽ क्यों डन ध्यान देबै बगल वाला पर। छै तोरा। बगल वाला पर ध्यान देबै, हुनका एक हाथ से नहीं भरल छै। आ मोनू भाई सबके अकेले देथिन, देखियौ। मिथिला के कहल जाइ छै खाय में आ खुआबे में दुनू बिहा अपने। अगर कोई आप लोगों से बाहर के व्यक्ति हो, जरूर मिथिला एक बार आइए और यहाँ का जो आप लोग जीवित नहीं वो देख सकते हैं। ये घर के लोग हैं, बाहर वालों को और जबरदस्ती और बढ़ के खिलाया जाता है। लास्ट में एक बार मिलेगा। गर्मी है। वहां पे देखिए, संत मामा भी जमा कर दिए बहुत आम। पाकल है तो दियो, एकटा दियो, एगो एगो एगो। संत मामा एगो एगो। हम देने छथिन, ओ संत मामा धर्मे छथि। मोनू भाई देखियौ, अमन भाई दियौ आम। गर्मी लोग कौन नहीं है। हमहूँ एगो दऽ रहल छियै। खराब हो गया। त्रिपाठी का यहाँ उसके वार्ड सदस्य है, अंडा दऽ देलखिन हैं, आब आम नहीं है। लइयो आम। ये सब क्या करता, सब बैसल छथि खाय लए। ओ सिंगल पीस छै अहाँके ई गाँव में, ओ अहाँके कतौ और नहि भेटत ई आम। तऽ जरूर इहो आम के एक बेर टेस्ट करै लए पहुँची तोड़ि मे, तेँ नहि भुसकौल गाँव के। चोभा लगा कऽ आम जे खाय के तरीका छै से अहाँके एते भेटत। चोभा लगा कऽ बाहर के आदमी सब कतरा ततरा काटि कऽ नहि हो, स्टाइलिश में ओजे में छै। आ खेता कतरा बहुत टेस्टी। शरीर में ताकत रहतै तब ने खेतै। तऽ ई जे चूसऽ के जे मजा छै जूस, मोम कतरा बना के दो ना। दू सौ मुँहे में लागल। आयो गुलुआ जी, मोम कतरा बना के दो, ऐसे नहीं खाएंगे। यहाँ गोलू भाई के जे रसगुल्ला फेंका देलकै, चलि गेलै। वाह, उनका आगे देखियो कते रसगुल्ला गोलू भाई कने चल फेंका जेतै, देखियो कुल खत्म कर। एमहर बिजिए छी कि उम्हर सब समाप्त। नहीं था। मामा दू टाइम रोज एक और एक बार आवे उधर ये गाड़ी देखा देखियो, डुप्लीकेट भऽ गेल। ए नहीं, वो तो सबसे बढ़िया छै। खा के देखी ना। सुनो, अहाँके दियौ एगो सुनो। नहीं, ल लिया एगो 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 एगो। बोला दूटा। खट्टा के यहाँ करिए। हाँ, लिया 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 भूषण, ल लिया ल ल लिया ने एगो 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 ल लिया। ए फोन हुआ तो एगो ल लिया, एगो ल लिया। भाई की बहुत जल्दी लाइन लागल छौ, स्टाफ ने काज कर एक पौआ के छै, 250 ग्राम के। दे, अहाँ देखियो, एना देखियो। के बाद 10 टा और। देखियौ हम कते रटा छै। और रसगुल्ला दियो दूटा, खाओ ना। हाँ, ले ले बिगा एगो हाँ दियो। खत्म कऽ देबो। एतबा दै छी बस। बाप रे, देखियो कुल जिंदगी नहीं खाबी, नहीं खाबी। तीनटा दऽ दी ने। दूटा दो, हटाओ, दुश्मन छी, एकटा दो दिया। छक छक। पाइ दऽ के आम प्राप्ति भऽ रहल है। दूटा बुझी। मतलब साथ में अगर कहल जाय मेन बात है, पाइ आनंद अइ। वाह, धमकी दऽ रहल छै, अखन आम नहि खुएतै तऽ सुड्डा है गाछ करबी। अगर आइ नहि खुएबै हम तऽ एगो गाछ हुनका जाहिमे एखन 100 गो 500 लागल छै। ओ गाछो पर कनि फोकस कऽ दियौ, कोन गाछ छै। हुआ जे साइड में दऽ रहल छियै। आ ई देखियौ, पैघ भैयारी के छोट भैयारी के प्रति प्रेम। हँ। सब खेत भी उठा उठा इम्हर दऽ रहल छै। यो खेला ओरे हम जाब। सेनानी सब सेहो एलै तऽ उम्हर देखऽ लेल केना छै सिस्टम। एहि सब छै देखा में सुनने में कोई दिक्कत नहीं थे। रखवा वाह, डॉन भाई ओ हिले नहीं छै, डॉन हिला देलिए। ई छै पूरा भुसकौल गांव के डॉन, अकेला डॉन, डॉन बॉस। मोलू भाई तऽ अमन भाई तऽ कल किमरे पर देखे छथिन तोरे के। बास्की का रसगुल्ला जियान नहि करबै। हे डॉन, हे डॉन प्रकाश। खट्टा नहि, बड़े खट्टा छै। देख लियौ, ढेर बना देने छी तखनो कहै छै आर आबि दियौ, दूगो दियौ, जियो शेर आठ जियो। ई सब छै तऽ हमर गाँव के से ज्यादा आम खाय वाला। अखनो एहन व्यक्ति सब छथि खाय वाला, आब तऽ नहि रहल हन। तो हम 3 गो में चौक छी। 2 किलो आम खेले जाइ। आम के साइजो दऽ नहि नहि। आम के साइजो देखियौ कते कते टा छै। आम के साइज 250 ग्राम छै। की भेल यौ मामा? दियौ ने हिनका, भऽ गेलै। ओना हिनको गाछ के छनि केरबी। हँ। ओकर नाम हमसब जानै छी डेक्सोना। एहिमे जेना जूस छै, ओहिमे खाली गुद्दे छै। अखन जाकऽ हुनको हिलाइ लेब। हिला लिअ। लाइव वीडियो। ये हमर घुमेबे नहि केलकै, पगला छै। वाह, देखियौ हिनका डर भऽ गेलै, हिनका धमकी देल गेलै, हिनका पेड़ के आम छूने। हुनका रह दियौ ने, अपना हिसाब चलत। ओकरा अहाँ छोड़ियौ नहि, खसै तऽ उठा कऽ खाओ, हिलाउ तोड़ू नहि। ई मालदह गाछ की होइ छै? मालदह 15 दिन बाद, एखन मालदह नहि। घर में तोड़ के राखि दियौ। 7-8 दिन, 7-8 दिन ओ रहि जायत, ओकर खोइचा अपने मुँह सुखा जायत। ओहिके बाद जे खायमे लागल, ओहिके जेना ओहिसँ बढ़िआँ कोनो आमे नहि होइ छै दुनियामे। मालदह तोड़ के राखि दियौ घर में। 7 दिन, 8 दिन रह दियौ पात पर, ओकरा कहल जाइ छै पाकल छै। हमर एक दूटा संगी है यूट्यूबर, 2.5 लाख 3 लाख फॉलोअर छै। 2.5 लाख ने हाँ, 2.5 लाख, 2.5 लाख, 2.5 लाख 3 लाख। बीच में भेजब हम। आम केरवी के बीच में मालदह। उठू ना, हम लोग खा रहल छी, जल केना पीबू? तमाम केरवी के बीच में एगो मालदह। केहन टेस्ट बुझा रहल है ओकर? तेरवी। तमाम केरवी के बीच में एगो मालदह। तऽ केहन टेस्ट बुझा रहल है, कोन? बहुत सुंदर मालदह, तऽ कहले जाइ छै जे आमक राजा। राजा छै। फल के राजा आम, आमक राजा कोनो मालदह। मतलब कि कोनो लेकिन खाय एकरो पर टेस्ट कंसंट्रेट करबाक। दुनू जे छै, 12 मसाला 13 स्वाद आबि गेल। दुनू में से, दुनू में से अहाँ केकरा रेटिंग देबै बढ़िया? रेटिंग ककरा देबै दुनू में से? भाई हो। मालदह की? एखन एके छै। केरवी के? केरवी। बाबू के दही आम एगो भाई, बाबू के पहला रिपोर्ट देखो, देखो एगो। हाँ, उनको से पूछल ने एगो रेटिंग, उनको से पूछ ले। हुआ छै, हुआ जे छै, जूम कर, जूम कर के पूछल ने। और एगो दे। फोटो खींच। नहीं देखो। फोटो खींच ने भेज दे व्हाट्सएप। खींच लेलियै एगो और। भाई, रुक जाओ ना भाई, क्या? खाय वाला धरपराय छै, उठो वाला धरपराय छै। तहन देख लियौ, हुनका सबके भऽ गेलै खाय से धरपराय छै, आ हिनका सब खाय रहल छै। तखन देखियौ कते जमा कऽ देलखिन हे। वाह, एखनो एहन व्यक्ति छथि गाँवमे जे जमा कऽ रहल छथि। मामूली बात नहि छै। आब हमर विकास, विकास के देखियौ, हमर देखियौ, हम तऽ पूरा खतमो नहि कऽ पेलहुँ। संस्कार से खेलौ। कम से कम 20-22। 20-22 गो सब ऊपर हेतै भाय। वाह, देखियौ। हाँ, केरवी छै तऽ लगियौ। केरवी है तऽ लगियौ एक बेर। नाटक है। हैं, वएह छथि घीसन काका जे देखा रहल छी, खा रहल छै। तब वएह छथि घीसन का, ई छथि लाल काका, कुछ चचा, सब आदमी। देखियौ, तारम तोड़ अखन तक 2 बजे, 1:30 बाजि रहल है। लिअ। आम तू खेबे ने केला है। सब छथि। वो पहले। आ देखियौ, अखन मोलू भाईजी कम से कम 20-25 गो से ऊपर दऽ देलखिन आम। या ने आगे देखियौ, हुनकर 30 प्लस हेतै। सब देलकै। एहि लाइन में सब खाय वाला एक तरफ बैसल छथि। 50 टाम। 50 टा आम, 100 रसगुल्ला। कते पाइ देबा भाई? दियौ ने। भाई ना, मर्दा मर्दी वाला बात। काल्हि अहाँके देश पर दू कच्चा। जय दिन गाँव में रहब। एतना राख आ पेपर पर साइन कर तो। अच्छा, हम रहब खुआबऽ मे। ठीक छै। आ पहिले दूटा केरवी आनि के दियौ। क्या टाइम मोलू भाईजी? हाँ, ठीक छै, वएह मालदह। मोलू भाईजी, मोलू, कैटा कैटा? 50 गो मालदह आम और 100 रसगुल्ला। आ देश प्रदेश होटल पे एक दिन फ्री। जाबे तक हम रहब ताबे तक खेता। जते खा सके नहीं छै। नहीं, खान सके, प्रॉपर्टी हमारा नाम पर नहीं तो हम 15 लाख के हम अपन प्रॉपर्टी साइन कर। बाप रे, ते बड़का डील करै छै यौ। हम पिटाइ गेलहुँ, रिस्क नहि लऽ सकै छी। और की? रिस्क नहि ले, ना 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 ना। नहि रहलौ गो। ए, हम तो पूर्णा हाथी छियै, और छियै कथी खाइए, खारी खारी भी तू कर। चलू चलू, सब गोटा उठू आराम से। अमाउंट उहल तो आई। दऽ सकै छियै, ढेर देख सकै छियै। 25 किलो आ 10,000 रुपया कैश जीत निकल गेल। वाह, हिनकर देखियौ, कैटा देलियै ये? हम देलहुँ अहाँके 17 टा केरवी। 9 टा देलहुँ मालदह। मालदा, रसगुल्ला, 30 पीस रसगुल्ला ने। ज्यादा देबै तें ज्यादा नहि खेलहुँ है। ओना किछु खा देलहुँ। ठंडा मौसम कनि छै, बहुत गर्मी जे देखै छै। आम तऽ से छलै, की कहू। आम तऽ छलै ने नीक? एक नंबर आम छलै। वाह, ढेर। फोटो खींच, फोटो खींच लेना। जा जा बोले ना। वीडियो में बता। ऐसा मिथिला के शान छै ने, बाहर के आदमी सब एते नहि खा पायत। जे कहै छै आन बान शाने छै भोज। एते बाहर के आदमी नहि खा पायत। बेटा तऽ अलगे आनंद छै। जँ यदि अहाँ सब भुसकौल आबी तऽ मनोज का के केरवी जरूर एकटा टेस्ट करी। अस्सा नाम से जे देखै छियै, एतेक सुंदर आम छै जे सब आम फैले केरवी लग। ई आम पूरा जिला जवार में नहीं कतौ। आ भुसकौले भी मिलत। आ भुसकौले में मिलत। तऽ ओतेक 10-12 गो आदमी मिलके खेलकै, देख सकै छियै पात के वर्णन अहाँ।